अन्याय केओ करतै तऽ छोड़ि देतै लोक। कनिया छ। की कहै छथिन? एह बाप रे बा, घोघ तऽ तेना तन्ने छ जे गाममे तोरासँ बेसी लाज धाक करऽवला कोइ नहि छै। हँ नहि तऽ हिनकर कहै के की मतलब छै जे हम उघारि कऽ चलै छियै, पिछुआरा देखै नहि फिरै छियै सबके? हे, पिछुआरा अगुआरा तऽ मर्दावा तेहन सबके देखबै मुँह झाँपि कऽ छहक चलै ने ने तऽ नहि नीक आँय? लगै छै। पिछुआरा उघारि कऽ देखाहुन तब नीक लगै छै। ए तऽ सुना लिहा ने, सुना ने, बेसी जे छै ई ए, अगुआरा आ पिछुआरा दिखेने लोक नीक नहि कहत। तोरा कहता नी? आँय? तोरा कहता नी? हमरा तऽ जे पूरा असगर गाम अंगना नीक में करै छै। जे केकरो बेटी पुतोह रहै छै तऽ तू हँ। डायरेक्टे घर घुसि जेबो बेगर रे ठोकी बाप खटास रे कयने। बा। आँय, आ मुँह तऽ लबर लबर जकरा लगबो। संस्कार हेतै तकरा ने, आ कि बुढ़वा सबके तऽ केना के तानि लेलहुँ नहि, हैं? नहि, नहि, आ नहि। जवानका के देखलहुँ तऽ नचैत रहलहुँ। अच्छा हैं? तोरे बेटा के आगू में गेल हैं? नाच करै लए। गे हमरा बेटा तोरा तऽ बापक थुकबो नहि आगूमे। करतौ, थुकबो नहि तोरा करतौ बेटा के हमर मुँहमे बेटा। तऽ मुतबो नहि हैं? करतौ। आ बुढ़िया के थुकै के जते तऽ बाते दशा छौ। करै छह, की बुझै छह जे अच्छा। तोहर जे घरवला छह तकरा नहि पता छै? हैं? आ जँ नहि पता छै तऽ हे, हमरे अङ्गनामे ओकर बचपन बीतल छै, बुझलक ने? एक कॉल जे कऽ देबह ने तऽ फेर सोचि ले की हेतऽ से। सुनथिन ने, देखथिन देखथिन, की करिए, पीत गोस्सा जे रहै छै ने हमरा से देखऽ कुछो कनिया, नहि हम फुराइत। तोरासँ झगड़ा झंझट करऽ नहि आयल छियौ। हमहूँ नहि करै छियै। हमरा आइ तक आयल छलियौ नहि ने, आइ तक कहियो तोरा अङ्गनामे एलियौ? आँय? कोनो काज प्रयोजन होइ छ, बुढ़िया नोत प्यान दैय तऽ चलि अबै छी। बुढ़िया कतहु रास्ता पर आइ आ सुना हमर गप पहिले, जखन हम बाजि रहल छी। हँ, कहथिन कहथिन, सुनै आँय? छियनि। एते बुढ़ियाके दशा करै छ, लेकिन बुढ़िया एको दिन नहि कहलकौ। जाना दिन कर दिन आना, यदि कहने हुए एको दिन जे हमरा पुतहु हमरा बेज्जत करैए तऽ हमरा कोढ़ी कुष्ठ फूटि जाय। तऽ काका, ई केना जानलखिन? केना जानलियै? हँ, के कहलकनि हिनकर? है, तोहर घर रास्ता पर छल। आँय, बुढ़ियाके जे मारै छक आ चिचियाइ जे छै, कहै छी कि देवालोके कान होइ छै। अच्छा। आँय? सुनथिन ने काका, आब देखथिन, ओहि दिन ओहिना दुनू साउस पुतोहमे झट्टम झट्टा भेलै। तऽ आब जुआन आदमी सब जे बूढ़ लागै छै तऽ मारे ने लागि जाइ छै। तऽ जे बात छै, एक अच्छा, मुँह अच्छा, मारलियै अच्छा। हम अपना साउस के। तने एते भी तने बुरा तोर हम मतलब नहि छै जे छियै। हम कहै लए एलियै तऽ हमरो मारबह ने? हमहूँ नहि तऽ नहि बूढ़ छियै। कथी लए मारबनि? आँय? ओहिना गुस्सा चढ़ल रहै तऽ हिनका से लड़ि गेलियनि आ जे जाने अनजाने मे कहलियनि, ओहिके लेल माफी मांगै छथिन। बाप दाखिल छथिन ई। हँ, नहि, एहन किछो नहि एहिके छै। बाद गलती अहाँ नहि ने करबह? नहि करै छियै काका, हम कथी लए करबै? नहि करबै ई सब। अते अर्जल तऽ बुढ़िए के छै, हँ, ताहि तऽ पर ने हमहूँ भोग बुझै कऽ रहल छ। हँ, हमहूँ बुझै छियै। समझा देलियै हँ, बुझलह ने? नहि नहि, ई सब आइ तक, आइ के बाद नहि सुनथिन आर हमरा घर में। नहि ने? नहि। तऽ हम जाइ ने? हँ, जाथिन जाथिन। कहलकै जे मानबे नहि करतै, मानतै केना नहि? रे बहक पोता रे, हम तऽ ओ गिरगिट्टी छियै ने जे मिनटोमे रंग बदलै छियै। उठलियै तऽ जोरसँ, लेकिन हमरा सएहके नाम कहलक कि बहु पोता, तेँ हम चुप भऽ गेली जे कहीं मर्दबाके गलतीसँ फोन करि देतै। फेर ओहि दिन कनाइत मर्दबा कोन बाँस तोड़तै, कोन कोरे हमरा देह पर, तकर ठेकाना नहि रहतै। दशा तऽ हम बुढ़िया मौगीके करबे करबै, लेकिन पैर कहाँ लागऽ देबो हम समाजमे ककरो जे हमरा से भी लड़। बाप रे, मौगी कते मजा ला आइ तक, हम चरसा के फाड़ि देबै। ओ गोरा भैया, सुनो सुनो। हाँ, बड़ा धड़फड़ायल एकदम स्पीड में। कहाँ जा रहल छ? जाइ छलियै हमरा कनि चौक दिस। अच्छा, हम कनि इधरे जाइ छियै। की? ई जे मंगला है, ओकर हाँ। घरवाली तऽ कते मारि मारे है साउस के। बाप, नहि कह ओकरा बारे में, बड्ड मारे। आइ वएह देखै के है कि आइ अपना बहू के मारते आइ। आबि उल्टा रहल छै? उल्टा रिएक्शन होते। ओ तऽ ठीक केलह तू, बड़का काज केलह। हमर माय गेल छलै एक सप्ताह पहिले, तते गाड़ी देलकै। गुस्सा के हमर माय कहलकै, तू फोन ला। हम मंगला से बात करै छियै। हम देलियै लगा के। मंगला कहलकै, आबै छी। आ घर में नहीं पता है। आ देखो ना की रामा खटोला होय। देखो न मजा तब तऽ। तोरो ठीक गाड़ी है। देने होता ना? हाँ हाँ, बाप रे, नहीं पूछो ओकरा बारे में, ओकरा ठीक कर दे। अरे देख। आज देखक ना की ठीक है। होय। जा। अच्छा, हम कहिए अखन तक ई मरि गेल हेतै। बाप रे बाप। ई असली मरतै, ई असली मरतै, नहि ने मरतै, नहि ने मरतै। आँय? नहि मरतै, एकरा बुझाइ छै नीक जकाँ हमरा। काल हमरा करैत करैत सब बैठल रहबी। हम कहाँ किछु करै छी अहाँके? कुछो नहि करै छी। बाप रे बाप, हम तऽ अपना कर्म के भोग भोग रहल छी। हम कोई सोचैत रहै छी कि जे मौगी सबके देखै छियै जे घरमे ने साउस ने ससुर केओ नहि ने से असगरे मोन होइ छै तऽ दूगो रोटी आ भात टपका कऽ खाइ छै आ नहि तऽ रुपैआ के सब सब के बैंक मे के जमा कऽ आबै छै। हम तऽ ई सोचैत रहै छी जे तोरा जेते एते खाइ लए दै छियौ, अगर ओहो पैसा बचतै रहै तऽ अमीर भऽ जेती रहै, बुझलिही? ई कह तोरा चोट आर लागै छौ कि नहि लागै छौ? कोनो गतर मे नहि लागै छौ? आँय? नहि लगै छौ? नहि लगै छौ? बस, बहुत भऽ गेलै तोहर खेल तमाशा, बुझलिही? बहुत तू हमरा माय पर जुल्म सितम कऽ लेलिही। एकर बारी तऽ खतम भऽ गेलै, आब तोहर बारी एलौ हँ। तू की बुझली? तू की बुझली? ओकरा कोई नहीं दुनिया में? आँय? मना थोड़ी मारलियै ने। हमरा सबटा बात कहि के बाके माय फोन कऽ के कहै जे तू की करै छी हमरा माय के, नहि करै छी। सबटा बात हमरा कहलकै, सबटा बात कहलकै। रुक रुक तू पहिले। ओकरा के मारे छै? हमरे मार दे रे। उठ, उठ के बैठ तू, उठ। तू की बुझली? तू की बुझली? तू एकरा मारत रहबही, हम तोरा देखत रहबो। हाँ? कथी बिगाड़लक हो? ई 4 दिन के मेहमान है, आइ नहीं है काल्हि चलि जेतै। ई तोरा की बिगाड़लक हो गे? दू थप्पड़ मारबो केलको, दूटा गाड़ियो देलको कहियो? आ से साउस के तू एते सताबै छी, तोरा लाज शर्म नहि होइ हो? आइ गे, माता पिता भगवान के रूप होइ है, आँय? माँ बाप के चरणों में चारो धाम होइ है, आ तू तेकरा लतिया के तू एहन हालत देखी त पूरा मुंह में तू चूना वाला नदी में तू गोतनी छली। आँय? तोरा जे चूना वाला तोरा जे गोति देबो, गोति देबो तऽ केहन मुँह हेतौ? छोड़ दे बौआ, एकरा बड़ शौक छै कि गाँव मोहल्ला में देखै छियै सास ननद नहि रहै छै, ओ कि दुनिया अपने घर के घर नहीं अपने चाउर के छोड़ नहीं रहै छै। एकरा शौक लागल छै तऽ हमरा वृद्धाश्रम पठा दे कम से कम। वृद्धाश्रम ई केला देतै? ई जेतै। जो जो जो, चल। माफ कर दू ने हमरा। चल चल, घर चल चल। अरे तऽ तोरा रहे, तू रहे ला चाहै छै तऽ तू घर में रह, हम माय के लऽ के परदेश चलि जाइ छी, हम ओते रहब। चल चल, निकल। पैर पकड़े छी हाथ। तू हमर प्यार के पकड़ै छी? कर दे ना। जाय दे, आदमी के जब एहसास भऽ जाय कि हम गलत करै छलियै तऽ एगो गलती ककरो माफ कऽ दिअ के चाही। आज दिन के बाद हमें कदम नहीं उठे। चल चल, घर चल।